आ ग्लूकोज मंगा दिया? नहीं। जीवन जल मंगा दिया? नहीं। गे सुइया लगवा दिया? नहीं तो। कि पानी चढ़ा दियो? बोल ना, बोल ना। भगवान नहीं कहै। ये ना कर ना, धामी से देखा दिया पेट में दर्द। अरे पढ़ीबा तू चुप ना। ओहो एक मुस्की पर हाय दैया दिल हार लेबै ना, एक मुस्की पर हाय दैया दिल हार लेबै ना, हम ता घोघे तरसा पिया के निहार लेबै ना, हम ता घोघे तरसा पिया के आ, हम रे। हाँ। कत्ता? कनिया बाजार से अबै छी। अरे कथी है बाजार में? नहीं जबी तऽ पेट नहीं भरता। काम है। सब दिना तोरा कामे रहैयो, दुनू प्राणी बनि ठानि लै छै आ निकलि जाइ छै। देखै छी भौजाइयो ओहने भऽ गेलो, एकोटा टहल टिकोरा नहि करै हो, आ तोहर कनिया करतै तऽ बजर गिर पड़तै। भैया एना केला टोकि दै छी हमरा सबके? देखियौ कतौ जाय लगै छी तऽ पट सन। एकर ई आदत खराब है की? जाओ कतौ निकलली पीछे में टोकि देलक, कतऽ जाइ छै? तऽ टोकि देली तऽ बड़का घाव भऽ गेलो मनमे। हाँ। मन रोग वाला छै तो सब, कुछो कहै छै तऽ बिन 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 करऽ लगै छै, जेठ के मोजर नहि करै छै। जया बहिना घिनायल रहतो, केओ नहि जेतो काम करा, या थू थू सबसे हग मुत कऽ धऽ दै छियै आ सफे सुथरा नहि कर। बड़े मौगी के चाल छै। एकरा बात पर ध्यान नहीं दू, चल काम छै। देखै छी, देखै छी गाँव के दादी बनौते बहू के दादी सब गोरा बुढ़िया दाय नमस्कार धो छी कहीं तो करते लाज लहज नाम के छुत नहीं है एकरा दिमाग में। पढ़ीबो तू कैला बजै छै? कथी नहीं करही तऽ छोड़ ने दियौ। कथी होइया? अपने हमरा पेट दुखाय ताहि दुआरे नहीं करै छी कोनो काम। ये ग्लूकोज मंगा दिया? नहीं। जीवन जल मंगा दिया? नहीं। गे सुइया लगवा दिया? नहीं तो। कि पानी चढ़ा दियो? बोल ना, बोल ना। भगवान नहीं कहै। ये ना कर ना, धामी से देखा दिया पेट में दर्द। अरे पढ़ीबा तू चुप ना, कते जोर जोर बजै छै से हमरा कपार में ढाई ढाई चोट लगै हब। कहै छै मरान कर जाइ छी तऽ मारि किच रहै हब एने आबि कऽ। बाप रे बा, गई दैया गई दैया देख है भरल देह ने ओते दर्द करे है, मरे मर्दवा जकाँ फट सनी भैया मरी कहीं टोकबे नहीं करबी, हम अपने कुछो नहीं बाजब। बादल जे गरज गेरलिया पानियो जे बरसै छै गे, मौसम छै गे प्रेम मिलन के त धड़कैया धक धक दिल गे। साइकिल हटते हटते कते कते भूख लागि गेलै, जाइ छियै दीदी घरे, जीजा के कहबै माउस लबै ले आ तकर बाद में खेबै, मजा आते। बड़ी जोर से लागि गेल चोट, गोर लगै छियै जीजा। खुश रह, बढ़िया रह। कतऽ लागल? हैं कतऽ लागल से तकै छा, अखनी दोसर कोई रहते तऽ एहिठाम ने खचारि दीती, तो छा से छोड़ि देती। सुन न, हमर दीदी और कतऽ गेलै? तोहर दीदी? हाँ। दीदी गेला ह तीसी बेचल। आ जीजा कतऽ गेलै? कथी कहै छा? तोहर जीजा दीदी दुनू बहस गेल ह, डेली के मार्केट घूमा जाइ ह। मार्केट घूमे जाय। या बैठ गए मनसा। हाँ। देखी वा भाई एलो। हमर भाई एलै? हाँ कथी? हाँ, गोर लगै छै। हाँ खुशी रह। आई आई। हाँ। यहाँ कहै छली यहाँ के भाई आयल गई तऽ छोटकी के भाई है। छोटकियो के भाई तऽ रिलेशन में भाइये भेलो ना, दियादनी के भाई भाइये भेल छै ना। जीजा हो। हाँ। सुनो न, भूख बड़ी कस के लागल है। ये भूख लागल है? हाँ। अथी कनी खाय ला दऽ दियौ। तऽ देबे करबै की। आइ हो। आँय? तो जे हमरा एनाही चेक कऽ बजै छा, अठीबा तोहर ई अपन जीजा भेल तऽ हमहूँ तऽ बड़का जीजा भेलियौ। हाँ। तऽ तो हमरा कह न, जो तो घर जो, छिपा लगा एकरा दर्द करे तोरा दीदी के लोक हम काटि कऽ लै छै। बैठा ने, पहिले बैग लऽ जाही ना। दए कनिका जल्दी। केहन बेर में चलि एलैया आ जखनी दैले नहि है कथी कर। खैर कोनो बात नहि, कोनो मर मेहमान थोड़बे है। एकरा तऽ मटर नीके ने लगे है, आलू मटर के तरकारी छलै। दान हो जल्दी, भूख लागल है। या भऽ गेलै, ला आलू मटर के तरकारी छै, तोरा तऽ मटर नीके नहि लगै छौ। ला खा, पानी आनि दै छी। लाबि दे। हाँ। कहली दीदी घरे जेबै तऽ मासु भात खेबै, ई तऽ दऽ देलकै आलू आ तर आलू भात केना खइयै। अब पान लगावल हो। या यो आबै छिया। जल्दी लगाव। हैया या लिया। ना जल्दी लगावल। कथी भेल? ला। गारा लागल। एगो बात कहै छौ, गारा कथी लगतै? लोक खाइ है तऽ नीमन बात न। देख, खाइ छ बढ़िया से खा, मन में ई देख बहिन गांव पर लोक अबै है, दीदी गांव पर लोक जाइ है आ कुछो खैला जे जुड़तै से खैबा। आ घर से जे बाहर आ जइहा तऽ कहिया माछ मांस खैली, तरुआ बघरुआ खैली, नाम चलबा के होई। आइ हो। हाँ। खिबै छ अल्लू आ भात आ कहै छ बाहर जेतै मासु भात खाइ लए, तू अपन नाम चलबै लए चाहै छ? केहन आदमी छ तू दुर्सार, तोरा दिमागे नहीं होता। देख बहिन गांव पर लोग कुछो खाइ है, अलायो पलाय खाइ है, तऽ बाहर जाके लोग बड़ाई करी। हमर इज्जत आ तोरो इज्जत ना। आँय? हाँ, आ हाँ। हमर जीजा कभी होता है? तोहर जीजा के हार पार नहीं पबै छै, एखनका बेर में अयबे करतो। खा ना, तोरा कोनो दिक्कत ह? नहीं, का कोनो दिक्कत है, खाइ तऽ छियै। कनिका अचार धऽ दियौ। अचार? हाँ? धऽ दे, धऽ दे बता। ठीक, खा सब तेर बजिहा, बहिन के नाम चलबिहा। आ मोर मेजमान तो थोड़ी ही छा। मैं के मन करे फेंके देबै बात। देखै छ? हाँ। तोरे बड़की दीदी बनैने है। हाँ खा। मैं के में तेलो नहीं है आ सीधो नहीं भेल है, केना फुटते ई? पीभी। हाँ। सारारो कुछो लेबे? नहीं खातू, भऽ गेलै तो। ले आय। हाँ भऽ गेलै। हाँ निमन से खा आ एहिठमन ओछान पर आराम करिया, दीदी अबिते होता। होते जा। आ कोनो जरूरी पड़तो तऽ मनसा के कहियो। होते होते। ठीक है, खा ला, अचार नहीं छोड़िया, छोड़बा तऽ मारि लगतो। आरो साली सब कथी देने खाइ लए? हमर जीजा रहते अभी तऽ देते मांस भात देते, तार के लग घर में कतौ जुड़बे नहीं करे। के खेते? हम चाहै छी देख के धऽ दे। एहन भात खेते कते बढ़िया आयल छलै, तार खुश भऽ गेल छलै, कहली मांस भात देते। ले खो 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 तू। जा केहन आदमी है, अपन जीजा दीदी गाँव घूमे है छिछियाई, हमरा से कोनो मतलब नहीं है। हम कतऽ से तोरा माछ के कुटिया काटि कऽ देबऽ रसगुल्ला खाइ लए? अपन जीजा के कह, जीजा देतो। हमरा लगमे जे जुड़तऽ से खियेबऽ, भूखले नहीं रखबऽ। हे, ई मेकअप के सामान सब चुरा के राखब, बुझली ना? अहाँ के भैया देखे हमरा अते रिस उठित रहे से बाते छोड़ दी। कैले? केना रही हवा बजतियै? ऊपर तर सुटिया हवा घर में भरि दिन बैसल रहे, खाई ह, कोनो काम नहीं धंधा कर। अरे ओकरा से केला मतलब रखै छी? हम छी ना, हमरा से मतलब राखू ना। कोई- सब बजते रहतै आ अपना सब काम करते रहतै। कहियो कहत पेट दुखाए, कहियो माथा दुखाए। हम कथी छी, पहलवान छी घर के से सब अहाँ के- काम धंधा कर सबके क के खियैयै। हम अहाँके कहि देने छी, जे सकै छी से करू आ नहि सकै छी छोड़ि दियौ, मतलब ना है। मात्र उ महारानी नाहित रहती बैठ के खाइत आ भैया रहती सबके बात कहैत, मौगी ना। हे, मौगियाबा हेबे करे, ओकर बात ला कर छी अहाँ? रे हम अहाँके पूरा जरूरत पूरा करब, टेंशन केना लै छी अहाँ? हमरा बुझलियै? पीत लहरत ना त भीने हम भ जा। हे मारू थप्पड़ ना मुँह लाल कर दो सुजे। भीन होय के नाम नहीं लिए, जे जना है मिलजुल के रह, भीन होय के नाम नहीं लिए, बुझले? जे कहबे से करब, लेकिन भीन के नाम लेबे तो कन पट्टा लाल कर दो। चल। हां त भैया के समझा दिया ना, नहीं करे। हाँ समझा देबे। जाबे आराम से रह, मुँह नहीं लगाबे, बुझली ना? हां हम कहि देबे भैया के चुपचाप। हम कहि देबे ना। हां ये रुक त, पिफी नहीं लगी है? पिफी कखन एलै? पिफी कत सती उठियो जा। पिफी। पिफी है। कखन एली तू रे? हम आ तू सब कतऽ गेल छली? बाजार गेल छलियै। अहो तो अचानक चलि एलो। आइ के एकटा बात कहत। कथी? तोरा घर में मेजमान और अबे त एनाहिते स्वागत करे हौ? कथी भेल हुआ से? गेलियो घर में त खाइ ला मंगलियो। हाँ। त छुच्छे भात आ अल्लू देलको, अल्लू में रसो नहीं छलै एको रत्ती, आ एगो अचार देलको, अचार सीध से सिझलो नहीं छलै, तेलो और कत्थू नहीं छलै अचार में। देखलियै ना अहाँ के हम कहै छली ना। जे रहली घर में से नहीं देत खाइला। भूख के पेट दुखाए, तू कथी कहै छ? ओहन कोनो बात न है, मतलब अब रह रह रात में बना देबे तोरो भगरो। हमर भाई एलै त ओहन दशा केलकै य, नून भात देलकै खाइ ला अचार संगे, आ ओकर भाई आबे त हम तरुआ बगरुआ क के खिबै छी। से बात नहीं। हम जौरे नहीं रहबे, हम भीन भ जेबे। कैला पिताई छ पिता? अब रहली है ना, आ एक बेर कुछो खा लेलकै, राति में बढ़िया बना के खिया देबै। कथी खेबै? खिएबे नहि केलै तऽ कथी खेबै? एक राति ओकरा तरुआ उनटा के नहीं दे सकै छलियै। ओकरो भाई अभी ना त जे रही बनल घर में सेहे खाही, कोनो तरुआ भगोरा नहीं खाही। हाँ, जे जे खाई कहाँ। तेरी एका सब। अच्छा चल घर चल, घर चल, हम बात करै छी। नौटंकी लगा के रखने हब घर में, जाइ छी हम कहेला। कहै छी चुपचाप रहबा। जाइ छी हम कहेला भैया के। फेर कहै छै भाषण कहने हबा। हम बात करबै ना, कुछो नहीं बाजू। देखियो ओहि के बदला हम लेबै, आराम से लेबै। हाँ। ओकरा पतो नहीं चलते। अभी अहाँ तक ओहने बदला लै छी। अभी तक चुपचाप रहो, बदला हम लेबै, भरोसा करो हम पर।